आइ गे दाइ, कते हमरा माथा में ढील काटि रहल हँ से नहीं जान। दुनिया भर के ढील के हमरा माथा देखल है, ओही में सब अपन खेती उपजा रहल है के मन त करे है सौंसे माथ के केस छील के हम आगि लगा दू मटिया तेल धऽ के। आइ ओते कहूँ ढील भेल ग नहीं चैन से ढील खाय दै हा, खाय छी त भात में गिर पड़े है। हम कहैत रहै छी जी रे मर्दबा त काय बेर हमरा थुरि दै है ढील के देख के, ओकरा भात में गिर पड़े है त आय आ से अते मार की बे हाथे हमरा बेचैन करे है ढील। कनिया आय, गदिया खाय ला गदिया, दिया ने कनिया। परेशान छी हम। ये कनिया खाय ला दिया ने कनी। अब भैया हाँ। कहते अरे की इनका खाय ला दिए, हम तो अपने परेशान छी मर रहल छी। की भेल कनिया से मर रहल छी से? की कहिए हिनका, की कहिए, हमरा माथा में ततेक ने ढील छै से ढील के कारण से हम ने ठीक से खा पाबै छी ने ठीक से सुति पाबै छी ने कुछो। गदे गदे हमेशा हमरा ई ढील परेशान करे, नोह में फंस जाए कते कते मोट मोट के ढील भऽ गेलै से हमर सबटा खून पी पी लेने हँ। की कहै छथिन? परेशान करे जा कनिया बहुते ज्यादा। बिद्दू कनिया ई विष देथिन हिनका होइ छन? होइ छै कनिया। होइ तऽ छै, लेकिन गाँव घर के लोग देखथिन तऽ की कहतै, दीदी बुझती तऽ की कहतै? ए की कहतै, अखन हमरो कनिया नहि छै, नैहरा मे छै। ओ तऽ बुझलियै, लेकिन दीदी के कोइ जे कहि देतै तऽ फेर की सोचतै कि छोटकी केना हमर घरवाला से ढील तऽ अखन कोइ नहि किछु कहतै कनिया। कोइ नहि किछु कहतै? नहि कनिया। तऽ हमरो माथा में ढील बहुते कटे। बीते छै कनिया। अच्छा कोइ देखते तऽ नहि ने? नहि कोइ छै अभी अंगना घर में तऽ कोइ अबो नहि करते। अच्छा अपने डर होइत रहैया। अच्छा ताकि देथुन ने कनी, बड जोर से ढील हमरा कटे है, बड कनपट्टी सब में घुमैत रहै है के। या बीते छै कनिया। देखियौ कनिया, देखियौ कते गो छै, देखियौ। कहीं मैं कहीं अठगोरवा अठगोरवा कनिया ये सौंसी। हां, ई जेना कुत्ता के अठगोरवा जेना तहिना हमरा माथा में बुझा बैठल है सबटा। सही में कनिया अहाँ के परेशान करैत हैत कनिया। देखी तुरंते तुरंते लिखै छै। गई my गई my, देख बाप रो बाप, कानो पर टोहलैत रहैया कनिया ये। कान पर दबैत रहे, गाल पर चोइत रहे, अपने पकड़ लेत रहै छी हम। देखियौ गई तैया के कते मोट के है गई। चिरे चिरे चल अपने आ मौगी के एको रति अथी विचार नहीं आ है। तो छै जाना चिरे छै कभी देखिए। ए चैन पर देख सुना, चैन पर। ई की हम देख रहल छी? आ आ ओहि लए कटे बड़ जोर से। बाप रे बा, एते ढील तब हम चैन से नहीं रह सकै छी की। सुगाइत कनिया। हाँ। हो हो केहन छ तू? जग दे। हैया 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 हैया। जे हमरा बहू के ढील हेरे छला सुतरा एको रति लाज शरम नहीं होई। हां लाज शरम नहीं होई। हां कला मर्च भैया आ आ आ आ बाबू आई जे तोहर दियोर लगतौ, ई दियोर लगतौ जे तू ओकरा से ढील हेरब आबै छली? हाय क्या लगतौ गई? अब तोरा एको रति शरम में नहीं आवे? हां देखे शरम विचार नहीं। हां खूब तोर भौजाई लगतौ। हां से तू तू ढील हेरबा। की भऽ गेलै? हीरे देलै तऽ की भऽ गेलै? की भऽ गेलै? हाय कथी की भऽ गेलै हो? तू भैंसुर लगबक ना, अब भैंसुर आ भावो से माथा माथा तने ढील कटे है, हमें कहले कने फेंक देथिन। हां अरे नहीं नहीं, बजबे तू, बजबे तू। हम किया बजबै? मारत मारत सोझे चोटा कऽ देबो, अखन चोटा कऽ देबो। हाय अगर भावो भैंसुर के रिश्ता के तऽ पवित्र रिश्ता होइ छै। तो हम कथी के लिए आ भावो भैंसुर एहन रिश्ता होइ छै जे बाबो आ भैंसुर में एक लगा हट के रहल है। आ जे तू देह में भिड़ा ले, ये बड़ देह में छुआ ले लगे बड़ ढील कोटे। आ तोरा शरम नहीं विचार होय? हा शरम विचार नहीं होय? हा ये अपना शरम बहू, अपना बहू के तऽ मारि पीट के भगा देलक नहिरा। ई तऽ चाहे सही चाक पाइ गेल। चाहे चाक हमरा बहू के पोल्हा लू, पोल्हा लू। हौ पति तऽ हा कहाँ कहाँ रा शंख वंश कुल्हर कहाँ के नहीं तन। हम काम करैत करैत घर में भाई मरै छी आ एकरा होय मौगी मौगी न जाके चूल्हा चका तिमन चिखा कहाँ के नहीं त बात करैया हमरा ना है कथी बाप रे बाप कथी है या या काम कर। हेर देलै तऽ की भऽ गेलै? कथी हेर गेल तऽ की भऽ गेलै? छुआ गेलियै। बहुत बड़का तू गलती केलह, छुएले नहि है, छुएले नहि हो। ओ समय आब नहि छै। कथी नहि छै समय? किछु तू नहि रहबी आ हम रहबै तऽ किछु होइत तऽ नहि करबै। झगड़ा लड़ाई अहाँ सब किया करै छी? आँय कोनो आ जा। तोरा तऽ हम अखन के हम दे दे। हम काम करै छी, हम बड़ हम झाड़ू लगबै, झाड़ू लगबै छियै। तो मारि देबो सोच झाड़ू लगबै तोरा छियै। मारि देबो सोच झाड़ू लगबै छियै झाड़ू लगै छै हाँ काम धंधा करै छियै गे गे हरा शंखनी आँय। गे तोरा एक रति श्रम विचार नहि होइ छौ होय है कि आँखि में लाज होय है आँखि में है तऽ लाज जलै तो तू भैया नहि क्या करते हैं अरे क्या करते हैं एहने काम कर गे भैंसुर से ढील हराबाउ छै तऽ की भऽ गेलै तऽ की भऽ गेलै बदला तऽ सोजाम ने दे के फाड़ि देब हम अच्छा आब नहि तकेबै बड भैंसुर पसंद हो गए आब भैंसुर से नहि तकेबै भैंसुर पसंद हो तो ओकर साथे रह जो रह जो ना बियाह नहि करबै खाली ढील तकेबै नहीं नहीं बियाह हो कहिए लेना ढील नहि तकेबै हम जाउ ना घर भाई गांव समाज के लोग सब की सुनते त की कहते रे ओ भाई आब हम भैंसुर से कहते ढील नहि चूना लाल तकेबै के बहू भाई वो अपना बड़का भाई से भाई ढील हेर बाबे ओकर बहू हाय बुझक तो जाइ छी सोझे तोरा बहू जा अधस जा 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 तू जा जा बहू के कनी जाउ ना माल जाल के घास भूसा उगाड़ि देबै आबै छी हम बर्तन बासन मजने आइ तारीख के बाद जे देख लेलियौ ना तकर बाद तोरा देखा देबो आइ तारीख के बाद एहन बात नहीं हेबाक चाही हम अहाँके देखै छी तऽ हमरा कथी देखेबै अहाँके देखने नहि छी कोनो हम ओतऽ हम झरना चीर रहल छी कहै छी आब या तब यात आ ई मौगी एतऽ आबि कऽ भैंसुर से ढील हेरबाबैया अच्छा गे तोरा हम नहि हेर देतियौ अच्छा, हमरा हाँ। कहि देतौ। बात बात बजे तक दे नहीं है ने कहियो बात बजे है के ओना नहि हेतौ तोरा मटिया तेल माथामे उझलि के आगि लगा देबौ सबटा ढील पठाबऽ तू जा रहल छी बजरे खसा देब हम बाबू पा कते कते ढील खोटे है केहन मनसा है कहलिए कि हम कनी तऽ काले छी भैया से ढील आ से हमरा कते मारि मारला पांच उंगली के ददरा तऽ निखरि गेल बाहो की करू अब केकरा से तकाउ भैंसुरवा के तऽ मारि मारि के भगा देलकै बाहु बाप कते मोट के ढील फैसा ही के नौवी में घुस जाई केकरा से तकाउ केकरा से तकाउ केकरा ना देखिए हम आह, गे माय गे बाप रो ई बुढ़वा आता ओ हम अकेले है बुढ़वा है यानी कि अकेले है एकरा से जे ढील तकेबै तऽ नहि केकरो कहते नहि आ हमरा तऽ अपन ढील से मतलब यऽ कियाकि हमरा माथा में आते नहि ढील कटे है से कुछ कहऽ लायक नहि एक काम करै छी जाइ छी एहि बुढ़वे से ढील तका लै छी इएह नीक रहतै ओतऽ कोइ नहि कोइ देखबो नहि करतै एकान्त में सीताराम मनसुखा बाबू कनिया की की बात कथी ला एलहुँ या कहलियनि कनि ढील तकाबैके छलै हन आय ढील तकाबऽके छलै बुझियौ अहाँ तऽ हमरा पुराना याद ताजा कऽ देलहुँ अरे बुढ़ियाके तऽ हम बड़ ढील हेरै छलियै ढील हेरैमे तऽ एक्सपर्ट छियै ढील कत्ता के होइ छन आहा हा हा बढ़िया से निम्मन से एगो एगो लीक हम बीस दै छलियै बुढ़िया के माथा में के सबटा उपटा दै छलियै ओहि समय में कहली कनि हमरा ताकि देथिन ने आँय अरे ने की और पूछ पूछ अहाँ बैठू बैठू आहा देखियौ तऽ अब बड ढील कटै है के की कहै छथिन अपने आहा देखियौ हम हाथ लगेबै सब ढील उपटि जेतै आ, हम तो बिहार चाहै छी हमर मर्दबा कहै त मटिया तेल ढेर के आगि लगा देब केस में अब कसम तो बड़ा अच्छा, केस के अच्छा, झरै छी त माया नहीं लगता है गोटे गोटे ढिलाबा हेराइ छियै रामा पुटुर पुटर मारै छियै ना आहो गोटे गोटे ढिलाबा हम हेराये देबै रामा की पुटुर पुटुर मारिए देबै ना कनिया आँय की नीक गाबिए छियै ने बड नीक अरे एनाहिते गाना गबै छलियै बुढ़ियाके सुनाबै छलियै आ लीक ढील जते होइ छलै सब उपटा दै छलियै गतिया गतिया आ, देखिए तऽ कते कनिया लीक यऽ लीक छै भऽ गेल नहि हँ अते मोट मोट ढील है सबटा खून हमर ढील पी पी गेल है सबटा हमर वाला खून पी पी के मोटा मोटा गेल है आब एकरा हम नहि मोटा देबै हम तऽ एकरा एक एक बीच के हेर के पुट पुट कऽ के मारि देबै, पुट पुट कऽ के। मारि देथिन, मारि देथिन। बस हम इएह तऽ चाहै छी कि नहि तऽ हमर माथा से बस ढील उपटि जाय, कियाकि एते से हमेशा। हाँ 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 हाँ, अंडलबा है, अंडलबा है। बाप रे बा, काला धुधुत है ये। पकड़ तू, पकड़ तू। हाँ। अबे, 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 अबे। आई बुझली। गदैया गदैया। अभी को देखली सर, ओजा घुस गेलै, घुस गेलै। चालबाज या, चालबाज या, चालबाज या। आय। गई मैं। हाँ। कथन तो ओते कम परेशान। चलि गेलै, नहि चलि गेलै से नहि जा। अरे तोरी बहिन। नीक से हेर देथुन। हाँ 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 हाँ, ए, देखी, देखी, ई देखी। की देख रहल छै रौ भाय? बुझह, ई हमर कक्का है कना, कक्का भऽ कऽ देखक हमरा कक्का से ढील हेरा रहल है। बाप रे बाप, ई मौगी नहि छियै। हाँ, बाप रे। मोटका, मोटका। ये कनिया ये। आय। एकरा एखन की हम बतबै छी। हाँ। हाँ। हमरा माथा कई में गई, आओ कई में गई, कई में गई। तू जे ढील हरबाबै छी, ई के लगतौ से तोरा पता हौ? क्या लगतै? पता हौ? क्या लगतै? क्या ई लगतै? ससुर दाखिल छौ। आओ। ढील ढील हेरा रहल छै, ढील हेरा रहल छै। बेशर्मी, बेलजिया कहाँ के बेल। कई में गई। मार आहो। तू क्या बूढ़ पुरान भऽ के तोरो तू भसिया गेला? मैं तू भसिया गेला हौ? एते प्यार से कहलकै बाबूजी कनि भीड़ टाक देथिन, आ तू तऽ जानै छी तोरा काकी के केना हम पुट पुट के। काकी के हेरे चलक? तोहर बहु चला तऽ तू हेरे चलक है के मानो कि हम तू हमरो बहु के हेर देबा? ई तोरा पुतौ लगता न हौ? हाँ, बुझलियै, पुतौ तू लगतै। ओकर ससुर लगबक ना? हाँ हाँ। तऽ तू किया माथा छुला? बौआ, की भऽ गेलै? किया छुला? अच्छा, आ गलती ई भऽ तऽ गेलै। सबसे बड़का गलती कर भऽ गेलै। ए ए ए, बौआ, चुनाव लड़ा, झगड़ा नहि करिहे। चल, की बुझै छै गमोगी के? मारि देब हम सोझे, मारि के खरियान कऽ देब तोरा। ने ससुर बुझैया ने भैंसुर बुझैया, केकरो ने माथा उघार के ढील हेर बाबू। बाप रे बाप। चल चल, तू जरना आन, चल। हमरा उधर नहीं होता। तोरा अंगना में नहीं रहे देबो। तू अंगना में रहबी तऽ बहस जेबी। दिल भर कटे। तोरा ढीले कटे हो तो तोहर से छियो हम तोरा हेर देबो, गोट गोट के बीछ देबो। कहाँ तक? तू ससुर ने भैंसुर बुझै छी ककरो नंग जे माथा उघारि के तू ढील हेरबाबै लगै छी, से किया हेरबाबै लगै छी? हैं? चल, तोरा ढील ढील बेसी काटे हौ, बेसी काटे हौ। मुड़िया ना रख। अब हो गया ना? नहीं, नहीं। आइ तोरा गर्दनो तू देबो, ढीलो हेर देबो। ये गर्दन में टूट जाता है, सिकरी लग जाता है हमरा। सिकरी? सिकरी लग जाता है। तो बच्चा छै, तोरा सिकरी लग जेतौ? ये तो हम और ढील हेरबाबै के मन कर हौ? नहीं। अखन ते हम रा रे रे। एगो बात बता, तोरा शर्म विचार हो कि नहीं हो से पहले बता। हौ हैं हैन गे रैन कतौ उठा के पी गेलही? आँख में, आँख में लाज है। आँख में लाज? मारबो सोझे थोपी, सोझे उल्टा देबो हम अखन गई। जब आँख में लाज लैतो तो तो एना कामे नहीं करते गई, एना कामे नहीं करते। प्रतिष्ठा हमरा कथी लए गमाबै छै, कथी लए गमाबै छै गे? बेढंगी मौगी कहाँ के आप ढलही? हाँ? कोनो कर्मक के नहीं है जो काम काज, काम काज कर। अपन काम काज छोड़ के तक तऽ बर्तन बासन ओने जाए, चूल्हा चौका ओने जाए, बाहर बो शहर बो नहीं केलकै। आ अपन काम काज छोड़ के जाए है कन बुढ़बार न भाई ढील है बाबू ले। एको राति बुझै नहीं कन के ससुर लागत, के भैंसुर लागत, केकरा न की करू नहीं करू। हाँ? भैंसुर से लोग छुआ है तो गंगा जमुना नहाय पड़े है, आ तब ये भीड़ गेल भैंसुर के देह में। बाप रे बाप, ई मौगी तऽ हमरा पेड़ के राखि दैया। जे कि अंगना से निकलै छी कि चलि जाइया बुढ़वा मनता लग ढील हराबै लए। ई कखन चलि जेतै ककरा साथे कोनो ठेकाना नहि यऽ। ई ढील के खातिर की नहि कऽ सकैया। एना करबो तोरा आगिए लगा देबो एक दिन, हम कपारे में आगि लगा देबो। बुझिए तो सब्सक्राइबर बाबू, अहें सब कहियो तो एहनो एहनो मौगी होइके चाही यौ? आँय, नहि ससुर बुझतै नहि भैंसुर बुझतै, आ ककरो लग माथा उघारि के ढील हेराबाबे लगतै। ई उचित बात है यौ? ई बिल्कुल उचित बात नहि छै। अरे ससुर भैंसुर से लाज लिहाज करू, एहन काम कखनो नहि करू। अरे भैंसुर के देह में भी रहे कन तक गंगा जल से जब तक सिद्ध नहीं करे तब तक शुद्ध नहीं हुई है। आ एना करबै तऽ केना हेतै? आ भैंसुरके रिश्ता तऽ अहाँ बुझिते छियै कते पवित्र रिश्ता होइ छै। आँय, एक लगा हटि के रहै भैंसुर से भाबो, आ से देखियौ केना हमर कनिया केलकै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी, एहन गलती कखनो नहि करब जेहन गलती हमर कनिया केलक हन।